अबै जाउ, पाइयो नहीं लगै छी बेसी। 40 में मालिश, 40 में मालिश। जेम्हर मालिश करवा लियौ, आगा करा लू, पाछा करा लू, अगल करा लू, बगल करा लियौ, मुँह में करा लियौ, पीठ में करा लियौ, जेम्हर मर्जी तेम्हर करा लू। अबै जाउ, अबै जाउ, 40 में मालिश, 40 में मालिश। देखियौ फोनो आ गेलै। हेलो, हाँ हाँ, बाजो ना, बाजो ना। क्या? हाँ हाँ, भैंसी का मालिश करना है। आता है, आता है, अभी दुगो दुगो आदमी है ना बचल है, उसको करके आता है, जल्दी आता है। बोलिए। 40 में मालिश, 40 में मालिश। अब कथी के मालिश हल्ला कर रहल छै? सुन सुन, शरीर गरमायल रहा, एकदम दनदनायल रहा। 40 में मालिश, 40 में मालिश। ये एने सुनू, ये 40 में मालिश वाली। क्या है? के छियै? हाँ। मालिश करे चाहिए, अहीं हल्ला करे छलियै? हाँ हाँ। कहलहुँ कते पाइ लै छियै? लेकिन अब बच्चा का मालिश नहीं करता है। बच्चा के नहि करै छियै? अहाँ फरिया के ककरा कहू करै ने छियै? जे अहाँ के छियै आ कतऽ एलियै हन आ की करै छी? के छियै? हाँ। हाँ? लौकता नहीं है? हाँ? हम मालिश करने वाली है, स्पेशलिस्ट। स्पेशलिस्ट? स्पेशलिस्ट। ये सब जगह तऽ देखलियै रहए जे रहै छलै जे छै से दवाइ दोकान तऽ मालिश, लेकिन स्पेशली कोन मालिश भेलै की? स्पेशल कहलक, कहलहुँ की स्पेशल। अरे जाइ ठंडी छलियै। का समय है ना, हाँ। घुटना में दर्द होगा, घेंट में दर्द होगा, ई पखुड़ा में दर्द होगा, कभी कभी गाल में भी दर्द हो जाएगा, तो ठंडी में मालिश करने से शरीर गर्माता है कि नहीं? ये दाई गे दाई, ये सही कहै छै। एने सुनू। और जगह जाएगा तो बेसी पाई लगेगा। देखियो, हमर बौआ के घेंच मरक गेल है, एते घेंच मरक गेल है, ओकरा मालिश कर। आहा, बच्चा का मालिश नहीं करता है। सुनो एगो ना। बच्चा का मालिश किया ना, उसके कमर में दर्द था। अच्छा, मालिश कर रहा था, कमर में मालिश कर रहा था, छट से हेक दिया वो। नहीं। दहिया से बच्चा का मालिश करना छोड़ दिया। कहलहुँ की, हाँ। बच्चा के तऽ बाद में, लेकिन हमरा अंगना चलू ने, बताउ। हमरा दियादनी के आइ 8 दिन से भरि राति सुतल नहि छै, घेंट के दर्द से एकदम बरसान छै। आ हमरा देखै छियै ई पैर मचोड़ि गेल कि की भेल, एहि पैर के खिल्ली के दर्द से परेशान छै। हे चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँ जे अयलहुँ हमरा अंगना। चलू। चलो, लेकिन टाइम नहीं है मेरे पास, जल्दी करना। आउ, हे देखियौ, हे बैठू बैठू। ये बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ एलहुँ। बैठू बेटा, बैठू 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 ने ये। जो घर में जो काटू ने। आओ आओ, बैठो बैठू बैठू। कहलहुँ की, ऐसे बैठने के लिए कहता है जैसे तू लोग मेरा मालिश करेगा। नहीं ये, अहाँ बैठू नहीं पर ये किसको कराना, जल्दी करो। देखियौ, हली हली बैठू, हली। हाँ बताओ, कौन तेल से कराएगा? कोन कोन तेल यऽ से बहिन दाइ? नरसंडा के तेल का अलग चार्ज है, चमेली के तेल का अलग चार्ज है, फुलेल के तेल का अलग चार्ज है, ठीक ना? 3 गो भेल। हाँ। हाँ। ये तीने को तो हार्ड है। तो चमेली का हमरा कर दियो दादा गर्दन में। आ मटिया तेल से कहेगा तो मटियो तेल से नहीं, सराय नहीं, देगा। मटिया तेल से नहीं, चमेली के तेल से कर। आ ये छोटकी चमेली के तेल से करबै, लेकिन ओकर दाम तऽ पूछि लियौ पहिले। कते दाम कहै छै? चमेली के दाम कते यऽ? एक आदमी के? हाँ। घेट के खाली? हाँ। 150 रुपया। हाँ तो दऽ देब, कर दियो, कनी मनी कम कर दियो। लेकिन चमेली के तेल में एगो डिमेरिट है, पहले बता देता है। का? हाँ, लगा देंगे ना तो चमेली का तेल गम केगा बेसी, लेकिन दर्द कम आराम करेगा। हे, तऽ कथी कोन तेल से कोन हेतै तेल ठीक? अच्छा करै? नरसंडा के तेल बहुत तगड़ा होता है। नरसंडा के तेल। हाँ, आइ तक वो पहाड़ में से खोद के लाता है हम सब ना, कते? तो उसी का तेल बनाता है। उसका कितना दाम है? 600 रुपया। देख। घेट के 600, है। कमर के 800। ई ओना जे छै कतक अहाँके मौगी छै, 600 कहै छै ने, अहाँ करा लिअ दर्द ठीक तऽ ओते पैसा थोड़े देबै, गारि तारि दऽ कऽ भगा देबै। ठीक, एनी मेनी पैसा देबै। अच्छा कहलहुँ की कऽ कऽ दियौ। दियौ। कऽ दियौ। कऽ दियौ। घेट में? हाँ, हाँ घेट हाँ में। कऽ दियौ। हे भरि राति नहि सुतै छै आ हमरा ई पैर के दर्द अइ, खिल्ली उनटि गेल कि की भेल? पैर हम ऐसा नहीं छूता है किसी का, पैर में करेगा 1000 रुपया लग हगवा देगा। बज्जर खसे। देखियौ, गर्दन के करियौ पहिले। हाँ हाँ। जते रुको। दर्द रहतै तते ने बहिन दाइ हाथ दै छै से रुको। ठीक करबै ये। रुको, हाथ पकड़ो ना इसका। दर्द कर रहा है, उतने जोर से मत करो ना। ए तो दर्द कैसे भागेगा? तो कंठ क्यों मोक रहे हो? कंठ किया मोकै छियै? है, ऐसा नहीं होता है, तेल के दम ना हो ये, जाएगा। ये, ये, बहिन दाइ, हाँ? हे, कऽ दियौ। पागल औरत है तू। अब बताइए बहन जी, दर्द भगाने के लिए थोड़ा दर्द सहना पड़ता है कि नहीं? बहिन दाइ, हम पकड़ै छी। हाँ। पकड़िए। हाँ, कनी ऐसा जल्दी। कर, तेहन ऐसा कर, कहूँ में चीका ऐसा कर। करियौ। मार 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 देलकै गे। हाँ, ऐसा करो, ऐसा करो, ऐसा करो। हाँ, भेल ये। ये छोटकी छी। देखो। ओ कनी मनी भेल। हाँ। लेकिन ज्यादा दुखाइए देलक। ओ बाहो। अब धीरे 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 आराम हो जाएगा। जाओ देखियोगा पैसा लगाओ बैठू। कहलहुँ की हम पैसा लऽ के आबै छियै। बहिन दाय। हाँ। हमरा एहन का पैर ठीक कऽ दिअ। हाँ। जे सब दिन नाम लेम। हमरा बहिन के बियाह हेतै ने तऽ ओतऽ जे छै अहाँके बारात में नाचेगा नाचेगा। हाँ नाचे ले। हाँ। ला। की कहूँ पैर का 1000 है, याद है ना? 1000 लेकिन हाँ। पहले दर्द ठीक करो ने। 1000 हम लेके रहेगा। माय गे माय ये पता नहीं बदल 40 का मालिश है, कोई बेसी पैसा नहीं लेता है। कौन तेल दलिए ये? ई हाँ इला बोले नहीं है, नरसंदा का तेल है, नरसंदा का तेल से ठीक हो जाता है। ये बहिन दैया और ना 40 में मालिश, 40 में मालिश। आइए आइए आइए, दर्द का दूर भगाइए। ठंडी के समय में दे गरमाइए, ठंडी के समय में पोरे पोर गरमाइए। बाप रे, एको गोटे पैसा देब हमे। आ माय गे। हाँ। ये माय गे ये देखिए। तेहन कहाँ मोटर लोग के देत अहाँके पाइ ये? इस पीसी है। हाँ, ये ठीक हो गया। 1000 जहाँ लेबै तऽ हमरा दुनू पैर के कह दिअ ने, अहू में एक पैर पर चलहुँ से इहो न 500 एक्स्ट्रा लगेगा। हाँ से जते हेतै तते ला। देम, लेकिन मालिश तऽ हमरा जे छै से अहाँ ला, ला, करू। ला। बाप रे बाप, ये हाथ हमरा जे छै से दर्द होइ छै। अगर मौका गे ई की करबा ठीक है क्या है? माय ई जे छै से मालिश करे वाली 40 में छथिन। मालिश, 40 में मालिश। मालिश, हाँ, 40 में मालिश करै छथिन। 40 में मालिश, 40 में मालिश, 40। है कहाँ घर है? घरारी पर। माय अखन जाइ छै। आ माय गे माय ये माय जा। हटो। ला। आया? खसे आय। कैसे मालिश करे हो कै रुपए में? ज्यादा ने 1500 में भऽ गेलै। 1500। 600 रुपया ढुका दो। बाप दिल को जा, है, है। भाई दिल को है। 1500 रुपया। हाँ? दवाई के बोतल फूट जाएगा तो पता है 1500 में हम 2 महीना के राशन के सामान ला कर भर दिन खाती रह। हाँ? My ई तऽ कहै छै 1500 में नेंगरा के चलै छलनि पुतोह तऽ अरे ठीक मोने छै। एगो बात हमरा समझ में नहीं यार, ठंडा लागला हमरा पीठी के रीढ़ में, आय हमरा नहीं चला हो जा। आ मालिश करबै छै तू जे हमरा कहते रह एहन मालिश कऽ देत हमरा, एहन मालिश कऽ देत रह, योग योग याद रह। हमरा कहै छथिन आ छोटकी पुतोह 600 में करेलखिन गर्दन के मोल छोड़े छोटकी! हाँ जा। बापवा खाऊ बापवा खाऊ। जा जा सुनिए ना चाची, पैसा दे ना, मेरा पैसा दे ना। तुझको सफर जाता है। बाप रे बाप माइये मौगी सर 1600 बाप दिल कहाँ करे। झगड़ा लड़ाई बाद में करना रगड़ा, हमको पैसा दो ना। बेटवा डाही संगा डाही भाग जाओ नहीं अब तोरी के आ तो कौन मार लगल। ये दोनों बजाया। आय दोथिया पाई रहो। नहीं नहीं मार अही दियो ने कहलिए कि जे कह दियो हमर साउस के दुनू मौगिया फाना जल्दी चलू के बार लगा लियो नहीं तऽ अखन मारैत मारैत जे छै हड्डी पर कबड्डी खेल जायत। माय जे छै जा जा ढुक गया ढुक गया। हाँ पैसा दे ना रे। आय घर में कहाँ पैसा ना पैसा, ठीक बात नहीं हो जाएगा। दुनू मौगिया हमर फरॉड है बुझले। एनते जाकर डॉक्टर बा से सुई डालो लड़का पाई नहीं देलक। जाओ तुझको ए पाई हम लेके जाएगा ना, कैसे कैसे लेके देगा? जाएगा? पाई लेके जाएगा, उठ उठ पाई लेके जाएगा, ऐसा कैसे चल जाएगा? पैसा दो हमको। ना क्या करें बाहर नहीं से झटको निकल जा जा ई मिली भागा तो नहीं है सब खाना का। सब मालिश करवा के घर में से कुछ नहीं पाई निकल। कुछ पाई दे दो ना, घर के गार्जियन हम है। हाय हाय कुछ पाई पाई दे दो ना। निकल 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 निकाल निकल। लेकिन तुमको देख लेगा पाई दो तो सिलिए लेगा हो दुनू मगिया से तुमसे भी जाइए हाथ में हम बाजार में बैठल रहेगा आ कभी तो लाते प्याज तो लाते देख लेगा ये ससार देगा यही यही संडा के तेल से। सुन ना अब ये देख ले भर इच्छा वो तो हम देखिए लेगा हाथ में, हमार पैसा कोई नहीं कोई नहीं बुराया है समझा। कुल चश्मा निकाल का फोड़ ए दे दो चश्मा दे दो, ठीक बात नहीं है। निकल निकल ठीक बात नहीं सकाई दे दो अंदर से निकल ना तो पूरा गांव मालिश करवा लिया है तो पैसा रख लिया है। निकल निकल चप्पल दिखाएगा ना तभी फिर हमरा से बुरा कोई नहीं होगा। अच्छा निकल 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 समझा निकल निकल। मालिश करवा के पैसा नहीं देगा तब तब ऐसा मारेगा कि मुंह घुमा देगा। ये मौगी सब भाई मार जाए तो मालिश करवा का हमरा मार खिबाई है। निकल तू बाहर तब तू देखी है।